रात का 12 बजे। आ सब तो मोबाइले के फ्लैश मार के काम चला लै छै ना, के ना? आइ काल्हि तऽ लालटेन के जमाना नहीं छै, मोबाइल के फ्लैश मार के सारा चीज। रात का 12 बजे ए बोलाल चेन लके, रात का 12 बजे ए बोलाल चेन लके, कूद का एबो हम दीवार गे, पर्दा उठा का कर प्यार गे, पर्दा उठा का कर वो प्यार गे। फास्ट हो गया अर्जुन। तब लड़की कहै छै ए लड़का गम वाली तऽ चलते एके बेर सब जेना हेतै गावल। तऽ एहिमे हम दूटा आवाज सेट कर लिया, एकटा एहि साइड गाबैत रहै, एकटा एहि साइड। लड़की कहने छलै मूड छै ताजा ताजा हमरा से मिले राजा, मूड छै ताजा ताजा हमरा से मिले राजा, कूद का अहा तू दीवार रे, पर्दा उठा का करी हम प्यार रे, पर्दा उठा का करी हम प्यार रे। ओ हो हो, रुक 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 रुक। और जमाना जने ते जने ते बदलैत चल गेलै, ओने ते ओने तो गाना बदलैत चल गेलै। जेना देखियो, हे गोरी तोहर पतली कमर, कातिल तोहर तिरछी नजर, कलको असर दिल के भीतर, कटो न जिंदगी तोरा बिन हमर। देखियो देखियो जोश से भरल बॉडी के देखियो, वाह। अच्छा रुको, अहाँ एनाते रहू मैडम, सब गोड़े आओ, सब गोड़े आओ, पछाड़ी किया अगाड़ी रहू, सब कुछ तीनों गोड़े रहो, कनियनो रहो। ई भए गेलै त्रिमूर्ति। सॉरी, अपना सबके तऽ नहि बुझै छै कि बात मिलले रहै छै। कनिया है ना। हे गोरी तोहर पतली कमर, कातिल तोहर तिरछी नजर, कलको असर दिल के भीतर, कटो न जिंदगी तोरा बिन हमर। और आइ काल्हि जे लड़का लड़की प्यार करे छै तऽ झूठे के माँ कसम और क्रिया तऽ खाइत खाइत उ बता दै छै, कियाकि कहने तो हमर गर्लफ्रेंड पेट जाए। अरे जीबै मरबै तऽ मरबै, लेकिन छोड़बै नहि, पेट जाए। हम माँ कसम डार्लिंग, हम कतौ नहि गेल रही, हम ककरो से बात नहि करै छी यार। तब कहै छै हे गे खा के कसम कहै छियौ हमरा एना नहि सता, रात का 12 बजे ए बोलाल टेन लगे, रात का 12 बजे ए बोलाल टेन लगे, कूद का एबो हम दीवार गे। अहाँ सबसे तो बेसी मूड में ही सबसे कहै छै पर्दा उठा के करिहे प्यार, प्यार मतलब चुम्मा। ते ई कोना से चुम्मा है? घुंघटा उठा के कहो ना, घुंघटा उठा के करिहे प्यार रे, घुंघटा उठा के करिहे प्यार रे, पर्दा उठा के करिहे प्यार रे, पर्दा उठा के करिहे प्यार रे। देखो शब्द शब्द में मजा छै। एकटा गाना गाब लिए, चल गिरगिट जेना चल छोड़े रोड में। देखियो एक रति दुनिया में सुंदर चाहे लड़का हुए चाहे लड़की हुए, अगर भ गेलै ओ सुंदर तो ओकर स्टाइल देखियो, लड़का के अलग स्टाइल और लड़की के अलग स्टाइल, वही पर तऽ गाना बनै छै। चल गिरगिट जेना चल छोड़े रोड में, रोज समोसा खाए मटिहानी के मोड़ में, काला काला धागा बांधे गोरा गोरा गोड़ में, पैसा कहिया देबी छोड़ी लिख जल्दी बोर्ड में। अर्जुन सर आ कनी ब्रेक मार के कि अहीं पर चल रहल छै तमाशा, बिना संगीत के कतऽ छै डांस और गाना की ना, तो सिस्टम तो ओतऽ से हिला रहल छै अर्जुन सर। ए गाना में गाबने रहिए, काल खुना बिल देबो नहीं तो दिल देबो, कहली कि एकटा लड़की रहे, समोसा दुकान वाला से प्यार भऽ जाइ छै। तऽ प्यार जे भऽ जाइ छै, लड़की एते सुंदर रहै छै, लड़को ओकरा फ्रीए में देने जाइ छै। आ ई बात बुझि जाइ छै ओकर पापा और के, आ लड़की तैयो ने ओकर प्यार के एक्सेप्ट करने रहै छै। तऽ कहै छै कि पैसा कहिया देबही, लिख जल्दी बिल बिल बना ने गए। तऽ लड़की कहलकै रे काल्हि खुना बिल देबो, टे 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 टे, काल्हि खुना बिल देबो, हे काल्हि खुना बिल देबो, नहि हेतौ तऽ दिल देबो, काल्हि खुना बिल देबो, नहि हेतौ तऽ दिल देबो। वन सेकेंड, तब टिकटॉक पर देखियो, टिकटॉक पर सारा चीज मिल जाता है। कल के दुनिया के की कर रहल छै आइ काल्हि देखियो, रिश्तेदार से रिश्तेदार के घर में आब किया नहीं लोग जाइ छै? पहले मेजबानी छै ने, आब अपन बहिनों के बियाह भए जेतै 2-2 साल नहि जाइ छै भैया। आ ससुरारि तऽ कते गोटा अगर ससुर नहि पसंद पड़ल या साली ताली या सौस तऽ कह जे तोरा नहि अपना जात नहि घरवाली के जात, क्रिया खेला जे तू बस ही तऽ तू ससुर चली तऽ केना जाइ छै, तू तू हमरा छोड़ या तऽ तू my बाप के छोड़, कहै छै ने। कथी ल के टिकटॉक पर तऽ सारा चीज देखते रहै छै, मुलाकात हेते रहै छै। तऽ टिकटॉक पर कमेंट आयल रहै एहि गाना के लेल। ई गाना नीक लागल अहाँ सबके? कहै छै दिल तऽ दिल और बिल मतलब की भेलै? अरे थोड़ी भला बड़ा बड़ा समस्या आयल। तऽ अहाँ सब तऽ भूलि गेलियै पेमेंट के कहि रहल छै, पेमेंट्स दिया कहि रहल छै हम बिल। ई गाना के आप ट्रैक पर एंटरटेनमेंट करो सबको, ओरिजिनल सॉन्ग पर ओरिजिनल गाना।